बेटी आ तऽ तू सुतऽ तऽ पानि पैस दै छियौ सब नुआ भीज गेल हन सौंसे घर चुऐ छै भगवान केहन जिंदगी दल न रहै के ठिकाना न खाय के ठिकाना एगो जन्मा के घर वाला दुनिया से चलि गेल घर में ते अन्न पानि किछु नहि बच्चा हमर भूखे मुँह ताकैत रहैए दू साँझ बीतैए बगैर खैने पीने जैती रहे कतौ कोनो हालो रोजगार कऽ कऽ आनती एक वक्त के रोटी खैती बारिश के कारण कतौ जा नहि पाबै छै घरो सौंसे चुअइए कतौ ठाढ़ो होइके जगह नहि भगवान एक तो से छीन कऽ लऽ गेल अगर दैये के रहते एगो नीक दिता रहे जे आशा रहिते टेर बोकला के लऽ कऽ एगो रुपैआ पैसा नहीं है जे तोरो दवाइ करे न ठीक से ठाढ़ भऽ पाबै छै अपना सहारे न कुछ बोल पाबै छै न सोझ भऽ पाबै छै न खेलै वाला छै न बाजै वाला छै किछु नहि छै जहाँ जाइ छै तहाँ खोइछामे कऽ बन्ने रहै छै बाबू भूख लागल छ बेटा भूख लागल छ भगवान तऽ तोरा कंठो नहि देने छ जे तू हमरा से खाय लए मांगबो कोई बात नहीं कोई बात नहीं बेटी ला रोटी मांग के आनि देबै हमर बेटी खैतै के चल चल जाइ छी ककरो तऽ घरमे बनले हेतै खाय लए कनि एगो बच्चा लए खाय लए मांगि कऽ लऽ आबै छी एना बा बदल खसुआ के एते कहूँ बारिश भेल ह सब पानि घर में घुस जा है सब पानि जा जा ई की भेल जा जा कनी हाय कादो लागल है उन्ने हटू ना हम साफ करै छी हटि जाम हटि जाम बेबी हे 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 उन्ने जाओ ना देखियौ केना बाजै छी अहाँ केना बाजै छियै बड़ हम साफ करै छियै अहाँ एहि पर के कादो लगा के पैर में ई आबै आबै छियै से की आबै छियै दीदी एना नहि ने बाजथिन वर्षा होइ छै देखै नहि छथिन कविता। हैया बेटीके नुकबै दुआरे कविता। चढ़ि गेलियनि ऊपरमे केना झझकारै छथिन हमरा ओ बेटी के नुकबे दुआरे अहाँके अपन घर नहीं है हैं सुनथिन ने दीदी एना नहि हल्ला करथिन कहलियनि की एतेक रोटी आर छनि तऽ दथिन ने हमर बेटी ओ सुबह से हम सब खैलिए नहीं बनैलिए धैले छी अहाँके रोटी दऽ दै छी खाय ला कोनो गतर में अहाँके लाज शरम होइया हैं दीदी एना कथी लए बाजै छथिन एतेक रोटी केकरो धिया पुताके कोइ दऽ दै छै एहि भगवान एहन दिन हमरा जरने छथिन तेँ नहि हिनकर दुआरि पर एलियै ओहो छैबे छी कुलक्षणी से के मारि देली बेटा के मारि देली आ ई बेटी के विकलांग के लऽ के दूरे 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 बवाल गुरा चा मनुष्य चारा हमरा देखै लए का या भोरे भोरे या भगे कि ना भगली यहाँ से देखू दीदी हमरा जे कहै के यऽ से कहू अहाँके दुआरि पर एली रोटी मांगे लए रोटी मांगेला हमर से कमा के यहाँ ला धो गेल है रोटी मांगेला जाओ भागू हटू जाओ जाओ कहै छै ने दऽ दिअ ने एतेक रोटी दऽ दिअ ना ई धोछी आबे ना ने मने बोली हो ई धोछी गल निकल निकल यहाँ से निकल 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 धोछी निकल दीदी कम से कम हमरा पर नहीं से हमरा बच्चों पर तऽ ओ तोहर बच्चा हमर की महारानी है भगे के भगला छी कहाँ के मुँह उठा के चलि अतौ दऽ दियौ ने दीदी हियाँ फ्री के छै फ्री के हमर साँझ ओतऽ परदेश में खटै छै तोरे लागी एक रत्ती गो तऽ रोटियो नहि देलक ऊपर से केना झाड़ू लेलक झाँटै लए दौड़ल जेनाकि हम मनुष्य नहि छी आइ दिन हमर खराब भऽ गेलै से मरि गेलै तेँ सब हमरा एहन बात कहै छै बाबू कोइ बात नहि चिन्ता नहि कर हम बेटीके रोटी माँगि कऽ खिएबे करबै चाचा छै ने अपन चाचा चला जाइ छी चाचा चाची लए हम बेटा लए एते भाते माँगि लेबै की आ बेटीके खिया देबै हँ चल कहाँ गेलौ ये ये कहाँ गेली हाँ बाप रे बा देखियो तऽ कते नाश्ता टाइम के लगै टाइम है? भऽ गेलै आँय भूखल प्यासल अहाँ मोबाइल चलबै छियै कब से हम अहाँके इंतजार करै छियै अंदरमे कते टाइम लगा दै छी नहि एते कहीं टाइम लगलै हन ये खाउ ने हमहूँ खइयै हूँ लियौ ने ई पसन्द तऽ हमरा चाय चढ़ा देलियै चाय तऽ हँ चढ़ा देने छियै आ अहाँके इंतजार करैत करैत नहि हम देखलहुँ अयलहुँ तऽ हम अयलहुँ अन्दर जाइके फेर ड्यूटियो पर जाइके है ना तब पहले नाश्ता कऽ लै छियै फेर बादमे आब खाना खाइ लए टाइमसँ जेबै ड्यूटी पर तब ने आँय कोइ बात नहि खाउ जल्दी जल्दी अहाँ काम पर जेबे करबै केना जेबै बारिश जे भऽ रहल छै हूँ देखियौ पानि मे थाल दे पैसा सब जे है लगानी लगेने छियै तऽ सबसे उसले लग किया नहि जाइ छियै ओहि दिन गेल रहियै कोइ नहि देलकै बुझलियै सब कहलकै कि बादमे आयब बादमे आयब ताहिसँ हम अभी फेर दोबारा नहि गेलहुँ बौआ हँ की खाइए कलामे चलि आबै है छोड़ू ने हटाउ ने बाद में छोड़ू। की कहू की बात भौजी कहली कि दू साँझसँ खाय आर लए नहि बनेलियै हन हम बारिश होइ छै कतहु जैतियै बोनो दुख करै लए तऽ बारिशमे कतऽ जेबै एकरा लऽ कऽ जानिते छी जे जारन तारन रहै ओहो भीज गेलै चूल्हियो फूलि कऽ फूटि गेलै किछु नहि छै सोचलियै कि जाइ छियै दियोर लगे किछु देथिन खाय लए हाँ बेटीके खिया एतऽ खराती बटा रहल है ने राशन बटा रहल है सरकारी मुँह उठा के सीधे चलि आबै छै दरवाजा पर दौड़े लए अरे कनको अहाँके लाज शरम नहि होइ है आँय कमाइते खटेते से नहि हेतै मांगे चांगे में तऽ लाजे शरम नहि हुए उठा कऽ मुँह चला रुपैआ पैसा वाला छियै अमीर छियै तऽ अपना बहू के लिए छियै अपना परिवार के लिए छियै कि अहाँके लिए छियै आँय हँ, सही बात अहाँ कहलियै जाहि दिनमे माय बाप मरि गेल रहै ने केनिको समस्या कमा कऽ पंजाब पढ़ेलक लिखेलक नौकरी धरेलक आइ हमर से दुनियामे नहि रहलै ने तऽ आइ ओकर बहु बेटी सबसे आइ खराब हो गेलै से अहाँके तऽ मरि गेल अहाँ किया ने मरि तू गेलियै कथी ला चचरी मुँह पर लगबै किया छौ? ने तोरा चलि नहि गेलियै बाज आबै तू चुपचाप रह हम बात जब करै छियै ना शांत रह किया नहि बजबै जब इंसानके दिन सुधीन भऽ जाइ छै ने तऽ सबके फुराइ छै आइ हमरो स्या रहै ने तऽ हम पद्मिनी रही अपना स्या पर अरे तऽ कै ले एते दुख कटै छी कै ला घिसी और काटै छी सबसे नीक है कि 2 रुपया हमरा से लऽ लिअ हाट पर मूसा के दवाई बिकाय दो तऽ खा के मरि जा आँय? किया मरब एकटा कन्ही कुतरी बेटी के लऽ के घूमल घुरै छी जैसे होना ने जोना हकन आँय? खबरदार खबरदार हमरा जे कहै छी से कहू लेकिन हमरा बेटी के कुछ नहीं कहि सकै छी बाप रे बाप अहाँ लए भली कनी कोतरी छी लेकिन हमरा लए ये बेटी हमर भगवान छी भगवान छी हमरा दूरा दरवाजा पर नहीं आयल करू बुझलिए ओनाहितो तो गैस सब अंदर में भरल है लोग सब देखते तऽ की कहते कि भिखमंगी जे है कने ओकर हम भजाई है मंगला के हंसबे दुसबे करते दुसाबै खातिर तऽ आबैया दहलीज पर मुँह उठा कऽ हाँ जब दूगो पैसा भऽ जाइ छै ने इंसान के तहिना रिश्ता के कदर केनाइ भूलि जाइ छै कोन ओ भूलि रिश्ता? जाइ छै जे हमर माय के छी हमर बाप के छी हमर भौजाई के छी हमर बहिन के छी हमर भाई के छी ने कहियौ एक ने। पैसा के बदौलत ने अंधा भेल रहै छै कोई बात नहि अरे सब समय के खेला होइ छै बुझलिए समय समय के है ओहि समय नौकरी चाकरी नहि करै छलियै तऽ जे मन है से करै छलियै आब हम नौकरी चाकरी देखै छियै कोठा सोफा बनेलियै हन हाँ। बुझलिए हम देखै छियै हम हाँ तऽ जाओ थोड़े छी। जाओ हमरा तर कुछो नहीं है हमरा से कोनो उम्मीदो नहीं राखब बुझलिए जाओ दुनिया जहां देखियो दुनिया संसार बहुत भीख दुख मांग के खाओ एतऽ कुछो नहि मिलत फुटल कौड़ियो लाउ, नहि मिलत एहिठिना लाओ एतऽ ना चलि क्या जाउ तुम मुंह लगा दियो कचरा से बैठो ना तुम मतलब कि बोलते ना, हाँ। हमरा आरके खेबा ओ ओतऽ खड़ा भऽ कऽ नजर गुजर लगेतै खाओ केनियो तऽ रहम करू भौजाइ छी अहाँके बाप रे बाप, के सुनियो ना। भूखल छी। अरे भौजाई यहाँ छेली, लेकिन जहिया हमर भाई मरि गेलै तऽ भौजाइयो बुझियो मरि गेलै। कनियो कुछ है तो बेटी ला दऽ दिअ ना। कुछो नहीं है, जाओ एतऽ से। दऽ दिअ ने कम से कम। डार्लिंग। हाथ औरत छी, औरत के कदर समझल कर। लागे है ना नहीं भागते, बुझलिए? देखो फोनो आबि गेल देखो, ऑफिस से। कर्मों पर से फोन चले ले। आ रहे हैं सर, आ रहे हैं ड्यूटी पर से। हाँ ठीक है, रखिए। बारिश भऽ रहल छै। और लगता है ऐसे नहीं माने, इसको धक्का मार के निकालिए। सुनियो ना। अरे निकालिए ना, क्या सुनिए ना कर रहे हैं? ऐ, एतऽ से जेबै कि धक्का मारै लए पड़तै? देखियौ, अहूँ एक बच्चाके माय छियै, कम से कम हमरा लए न, हम प्यार पकड़ै छी, हमरा बेटी लए तऽ दऽ दिअ। हम केकरो लए नहि दऽ दै छियै, ठीक छै? हमर बाल बच्चा खातिर कमा कऽ हमर मर्दवा रखने है कि अहाँके बाल बच्चा खातिर? आँय, भीख मांगे कहीं के। एतऽ से निकलू, निकलू। फिर दोबारा मुंह उठा के नहीं आब हमारा दरवाजा पर। खबरदार, अगर एहि रास्ता से एको बेर देख लेलू आना जाना तऽ समझ जेबै हमरा से बुरा कोई नहीं हैत। जाओ, एतऽ से निकलू, बेशरम बेहया कहीं के। चलो चलो चलो। भीख जाओ। मांगी कहीं के। सल्फास के गोली खा के मर जा, कथी है जिंदगी से बदतर रह। चल। किया मरब? नहि मरबै तऽ किया आबै छी? हाँ तो हमरा दूरा दरवाजा पर नहीं आओ। नहि आयब। हाँ जाओ। नहि आयब। जाओ यहाँ से। एते अपमान कऽ कऽ भेजबै छी ने, नहि आयब। अगर भगवान दुख दै छथिन ने तऽ उहे भगवान जियैके सहारा भी दै छथिन, जिनगीसँ लड़ैके लेल रास्ता भी देखबै छथिन। देख लेलियै दर्शक बन्धु, आइ पैसाके अहंकारमे आबि कऽ हमर दियोर आइ रिश्ता भी भूलि गेलै, चिन्हैसँ भी इनकार कऽ देलखिन, एक वक्तके रोटी भी हमरा नहि देलखिन। ओहे दियोर एक समय छलै जे भाय भाभी सब पहचानै छलै, कियाकि हमरा पास पैसा छलै, दौलत छलै, हर चीज छलै। आइ ओकरा पास आबि गेलै तऽ सबकिछु खतम कऽ देलकै। ताहि दुआरे अहाँ सबसँ विनती करै छी जे पैसाके बदौलत कभी भी रिश्ताके खतम नहि करब, कियाकि रिश्ता सब दिन जियै छै आओर पैसा कभी कभी आबै छै, कभी कभी जाइ छै।